नमस्ते, हम रुचि आबि चुकल छी अपन चैनल मिथिला कल्चर पर। स्वागत करै छी अहाँ सब गोटेके अपन चैनल मिथिला कल्चर पर। आइ हम जानकारी देबऽके लेल अहाँ चौड़चन पूजा कहिया अछि आओर की शुभ मुहूर्त छै ताहिके जानकारी देबऽके लेल। तऽ चलू जानै छी। सबसँ पहिले अहाँ सब गोटेके चौड़चन पूजाके बहुत बहुत बधाई आओर शुभकामना। भादव मासक शुक्ल पक्षक चतुर्थी तिथि साँझ खन कऽ चौठचन्द्र जीके पूजा होइत छनि, जकरा लोकसभ चौड़चन पाबनि कहै छथिन। एहि बेर ई पाबनि 6 सितम्बर 2024 कऽ पड़त। ई समय चन्द्रमा कनी कालमे रहि कऽ डूबि जाइ छथिन। एहि दुर्लभताके कारण लोकमे प्रचलित अछि जे कोनो व्यक्तिके बहुत दिनपर देखबाके बाद देखबापर कहै छथिन सभ जे अहाँ तऽ अलखक चाँद भऽ गेलहुँ। पुराणेमे प्रसिद्ध अछि जे चन्द्रमाके एहि दिन कलंक लागल छलनि, तऽ एहि समयमे हुनकर दर्शन केनाइ दोषपूर्ण मानल जाइत अछि। मान्यता अछि जे एहि समयके चन्द्रमाक दर्शन करबापर फूसिक कलंक लागै छै। एहि दोषक निवारण करबाक लेल सिंह प्रसेनवला मन्त्रक पाठ कयल जाइए। ई मिथिलासँ भिन्न प्रान्तक व्यवहार अछि। मिथिलामे भादवक इजोरिया चौठमे मिथ्या कलंक नहि लागय ताहि हेतु रोहिणी सहित चतुर्थी चन्द्रक पूजा होइत छनि। एहि पाबनिसँ जुड़ल एकटा कथा अछि जे एक बेर गणेश भगवानकेँ देखि कऽ चन्द्रमा हँसि देलखिन। एहिपर ओ चन्द्रमाकेँ श्राप दऽ देलखिन, अहाँकेँ देखबासँ लोक कलंकित भऽ जायत। तखन चन्द्रमा भादवक शुक्ल चतुर्थीमे गणेशक पूजा केलखिन आओर हुनका प्रसन्न केलखिन। ओ हुनकासँ प्रसन्न भऽ कऽ कहलखिन, अहाँ निष्पात छी। जे व्यक्ति भादवक शुक्ल चतुर्थीमे अहाँके पूजा कऽ कऽ सिंह प्रसेनवला मन्त्रक अहाँक दर्शन करत, तकरा मिथ्या कलंक नहि लगतै आओर ओकर सभ मनोरथ पूरा हेतै। चौठचन्द्रके पूजा ई चतुर्थी सूर्यास्तक बाद 2.5 घंटा तक रहैए। भरि दिन व्रत कऽ कऽ साँझखन कऽ अँगनामे पिठारसँ अरिपन देल जाइए। गोलाकार चन्द्र मण्डलपर केराक भालरि पात दऽ अरिपन कर कऽ केराक भालरिसँ रोहिणी सहित चतुर्थी चन्द्रक पूजा उज्जर फूलसँ पश्चिम मुँह करि परिवारक सदस्य संख्यामे पकवान युक्त डाली आर दही छाँछ के अरिपन पर राखि कऽ केराक घौर आओर दीप युक्त कुरबार माटिक कलश लावा आदिक अरिपन पर राखि कऽ एक एक डाली दय कऽ केराक घौर उठा सिंह प्रसेन मंत्रक संग धदिशख तुषाराम्भम मंत्र पढ़ि समर्पित करै छथिन। प्रत्येक व्यक्ति एक एक फल हाथमे लऽ कऽ मंत्रसँ उच्चारण कऽ कऽ चन्द्रमाक दर्शन कऽ कऽ प्रणाम करै छथिन। दक्षिण उत्सर्गके प्रसाद ग्रहण करै छथिन। चन्द्रमण्डल पर राखल प्रसादके उपस्थित पुरुष वर्ग ओकर चारू भर गोलाकार पंक्तिबद्ध कऽ कऽ पात पर फराक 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 भोजन कऽ कऽ ओहिठाम खाधि खुनि कऽ गाड़ि दै छथिन, मारल भाँगल जाइए। चन्द्रमाक आराधनासँ बहुते व्यक्तिके कामना पूर्ण भेलनि। मिथिलाक विशेष पर्व चौड़चन अपनामे एक ठामक संस्कृतिके अनेक बिन्दुके दर्शाबैए। तऽ इएह जानकारी छलै हमरा पास जे अहाँ सबके हम शेयर केलहुँ हेँ। हमर चैनलपर वीडियो अहाँ सबके पसन्द आबैए तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, कमेंट जरूर करू। जय मिथिला, जय मैथिली।